अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। ई त लागैया हमरा ढाई पटा ढाई पटा उठत। ढाई पटा ढाई पटा तऽ याब उठतै अंगनामे। ई के छी? ए ई के छियै से चिन्ह नहि एकरा, ई तऽ हमर दिमाग खा गेलै। गे सौती, हमर घर से निकाल निकाल जल्दी। ई हमरा मारतै? हमरा ई सौतीन के लाबले हमरा मारेला अंगना में ढाई पटा उठबेला। तऽ तोहर हमरा गजन करै छली बुढ़ारी में, कहै छली जो मुनसा तोरा कोनो एक छोरी मोगी नहि पुछतौ, जन पिटा मुड़ी मचरुआ कहै छली, तऽ तऽ गिने लाग देलियौ। आब तोरा कथी भेलौ बुढ़ारी में? तू हमरा कथे गजन केली? ए ताहि दुआरे नहि एलियौ। हेगे हेगे बुढ़िया, बुढ़ारी में तू घिढारी करै छ। केना घिढारी बुढ़ारी केलियौ? में मारे बुढ़वा के के मारे छी हमर? मारबै के गे, बुढ़वा के मारबै। ई हमर बुढ़वा छै, तू के हमर मारे बुढ़वा छी? छै। एगो बा, एगो बा। ए हे, छोड़ दे छोड़ दे छोड़ दे। एगो बा, मर जा। हमर मारी छोड़ के गे, हमर घर से जो तू हमर घर से निकल। नहि जेबै। भगा हमरा। आरो बुढ़ारी में ए हमर घर से निकल। भगा। निकल। घिढारी करै ल देखबै हमरा। ए अहाँ की कह के हमरा लाबली? यहाँ करे ला लाबली हमरा? आय एगो बा, हमरा बुढ़ारी में ई एते गजन केलको जे बूढ़ सूढ़ आदमी पुरवा पछिया बहत्तर के डर एको की नहि टेरे। हमरा की कहे ई बुढ़वा आनी दल। ए हमर घर से निकल जो। की कहै छी ओकरा? मार हमर घर से निकल लेकिन नहीं की निकल। कहै छी तू एकरा? ठीके कहै छियै, ले नहीं आब तू हमरा गजन करी, आब तोरा गजन कर दोगे। जो हमर घर से जो। ताहि दुआरे लाभ लियौ। चलू चलू चलू। नहि जेबै। की लाभ ले? एगो बाबू गो बाबू, मारे देखी ने मारे छौ। ए छोड़ छोड़ धंधा छोड़। एना हमर किया कर छी तू के? ए बुढ़वा के के मारे छै हमर आ, बुढ़वा? हमरा कोई नहि छै एकर। सुन सुन सुन, हमर बात सुन। तोर बुढ़वा तोरा अपने नहीं चिन्है छौ त तू बुढ़वा के मारै छी किया? चिन्हतै नहि। नहि चिन्है छौ। देखी, तू हमरा से मुँह नहि लगा। स्याद के हे हे। ए, नहीं मारी रे बच्चे, नहीं मर ओए कते मारी छी तू? से मुँह लगे बा। हैं तू मारी हमर बुढ़वा के मारबी तू? हैं तोरा नीक लगै छौ देखै मे? हमर ठीक बुढ़वा के करै मारबी? छै छोड़ा। नीक लगै छौ? तोरा ठीक करै छौ। मारी का बड़ा हमरा मारै छलियै, आब देखी ने खेला लगेबो घर में तोरा। तोरा अपने दशा हेतौ। तोरा चैन से नहि रह देबो बुढ़ारी में। तू हमरा जे गजन ए, चलाइए अपने दशा हेतौ। अहाँ अपने तोरा दशा छोड़ी हेतै। लाबली ना जोड़ते जोड़ते गाड़ के सीट टूटि जेतौ। जाइ छी। जो जते जाइ के छौ जा। आइयो अरे सुन द। हां हाँ, कह ने। अहाँ हमरा कहलिए खुद हमर बुढ़िया छै घर में कहि कऽ, हमरा तऽ फुसला खराब ने बुढ़िया मरि गेलै कहि कऽ। एगो बा, उ हम तऽ कहलियै उ मरि गेलै, कतऽ से ई फेर घर में ढुकि गेलै? खाए नहि गेलियै गा। हमहूँ नहि रहबै घर में। कहली तीन तला मकान छै, कहाँ या कुछो एकोटा। एगो बात, देवाल टेवाल देलियै ढलाई करे बेर में ई हमरा तते गजन केलकै। कहलियै ढलाई कए देबै घर के, नीक रहतै ग, एको रत्ती टेढ़े वाला नहि। चलू चलू घर चलू। आ बादो में ढलाई करबै ने, घर मकान हेतै ने। चलू चलू ने। ने चलू। हाँ, जाइ छियै। चलू आगा। हेतै। यहाँ मजा छै बुढ़वा के मजा चखबे के। सारा संपत्ति ले लेबै आ चलि जेबै। बुढ़वा एले पुतोह सनक छोरी से बियाह करेला, यहाँ मजा न छै चखबे के। ओ बा, हमरा बुझल नहि छलै गो, एना एना लमकी लावलियै सब संपत्ति लए कऽ भागि गेलै गो। ओ बा, हे भगवान, ओ बा, ओ बा, सब सामान लए गेलै गो। अगो बाबू गो। की चिन्है छ तू हमरा? गाल बड़ लाल लगै छै। पुरनकी हम ई छियै, पुरने चढ़ के पत पड़ै छै। आ केहन है भेल माँ? चेहरे पर चारि बीतै छै। की भेल? घर में सब सामान लए कऽ भागि गेलौ। भाना लए कऽ गेल? कौलका छौड़ी के लाबै मे भीड़ छै कि हलुक छै? तऽ तू हमरा गजन नहि केने रहती तब ना गबा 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 करै छै। हम कहने गेली लमकी लाबे ला ना भए जेतै गो। गो बा गो, बर्बाद भए गेलियै गो। हमर तिजोरी भाग सामान सामान रुपया तुपया सब लए कऽ चलि गेलै गो। दुई दाँत के छौरी हाँ। लावली ना और दुईटा ले आइहन तब तिजोरी में सामान लए के नहीं भागता। हम क्या करिए तू गजल करत रही करिए बुढ़ारी में हमरा मार देते चलिए लौकी लावली हम क्या करिए ला के भाग जेते गो। ए ककरा ने दुनिया में बुढ़वा बुढ़िया कहे छै दुई दाँत के छौड़िए के ले आइहन त और दुईटा ले आना ना आप कोन तिजोरी में ले के जेत ले आना। आप केना हेतै गो? हमहूँ नहीं रहबै अब तो हमहूँ सामान देखने रहिए अब तो हमहूँ ने पागल हेबा। अल्लाह लकै छौड़ी के बाप रे हम तो कोई नहीं एक एक रति न हमरा दिल में लगबै एक पैसा नहीं हमरे आसरा है तो तोरा तोरा भाई सोगा मरब। एगो तोरे खातिर राखने रहियो 2 लाख टका गो एते दिन खाली जे भैंस लेबै हम क्या नहीं गेलिए। हमरा खातिर 2 लाख टका तू राखने भैंस लेला हमरे खातिर। हाँ छौड़ी सब खातिर तू राखने रह तब लए के गेलै देखा गो नहीं गो कहने नहीं ना भैंस लेबै 2 लाख टका जोगा के राखने रहिए तिजोरी में वो लाके भाग गेलै गो। छौड़ी का लाभ लिया लाइते लाइते थान पतिए दए देली तिजोरिए तऽ लए के जेतै ना। हम क्या नहीं गेलिए चाबी लेलकै हमरा डाँर से सुतैत गिरा लेलकै कलकल्ला हम लै छु चाबी आब हम मालकिन भेलियै हम क्या नहीं गेलिए ला हेतै गो बाबा आगो बालू निकलिया गो। मर जो तू पागल भए कऽ मर जो तू तऽ आब हमर घर खत्म कए देली। आब हम की करबै गो? नीक नहीं हेतै ओकरो एगो समाज में नहीं आबै छै गो। नमस्कार, हम रामलाल। अपना मिथिलांचल में बुढ़ारी में जे घिढारी करैया ते एहने दशा होइया। ताहि हेतु संपूर्ण दर्शक वृंद से हार्दिक अनुरोध अछि अपने सब अगर बुढ़ारी में एहने घिढारी करब तो एहने दशा हुआ पड़त आ ओसरा पर बैठ के कानऽ पड़त। नमस्कार।